बीतल शुक्र दिन संघीय सदन के अंतर्गत हिउँदे अधिवेशन शुरू भेलै। ओ अधिवेशन के लऽ कऽ जे अधिवेशन के बात करबै तऽ अध्यादेश के लऽ कऽ तऽ गरमायल रहबे करै, संगे एकटा आरो राजनीतिक तरंग संघीय संसद में उठलै। ओ राजनीतिक तरंग रहै जे बड़का राजनीतिक दल के नेता सब ऊपर सेहो संपत्ति छानबीन के दायरा में आनल जेबाक चाही। किया टारगेटेड व्यक्ति सबके टारगेट कयल नेता सब पर मात्रे किया संपत्ति छानबीन भऽ रहल छै, एहि किस्म के बात सब संसद में नेता सब उठेलखिन। संगे आब जे बाकी बड़का राजनीतिक दल के नेता सब छथिन, मंत्री सब छथिन, प्रधानमंत्री सहित के व्यक्ति के ई दायरा में आनक चाही आ हुनको सबके संपत्ति ऊपर संपत्ति छानबीन हेबाक चाही, से मांग संघीय संसद में संसदे सब उठेलखिन। जाहिमे सबसँ प्रखर भऽ कऽ जे आवाज उठेलकै संघीय संसद में ओ छलै राष्ट्रपा। किया तऽ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने पछिला किछु दिन सब ई सहकारी ठगी संगे संपत्ति शुद्धिकरण के मामला में एकदम छानबीन के दायरा में छथिन। किछु दिन हिनका हिरासतो में रहऽ पड़लनि किछु महीना। आ आब अखनो कतेक जिला में हुनका ऊपर के जे ओ छानबीन छै से जारी छै। ई जे रासोपा के आरोप छै जे सरकार जानि बुझि कऽ हमरा सबके सभापति के परेशान कऽ रहल छै। ओहिके बाद जे आक्रोशित रहे रासोपा, से रासोपा के उपसभापति डॉक्टर स्वर्णिम बागले संघीय संसद में अपन मंतव्य रखैत एकदम आक्रोशपूर्ण आवाज में कहलखिन जे आब बड़का राजनीतिक दल के नेता सब ऊपर सेहो संपत्ति छानबीन हेबाक चाही। जेनाकि ओ नामे कीट के कहलखिन प्रधानमंत्री के पी शर्मा ओली, नेपाली कांग्रेस के सभापति आ पूर्व प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा के संपत्ति छानबीन सेहो हेबाक चाही। हुनकर एहि स्वर में स्वर मिलाबऽ वाला नेता में सँ राप्रपा के अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन सेहो रहथिन। लिंगदेन के कथन रहे जे संपत्ति छानबीन के दायरा में पूर्व प्रधानमंत्री से लऽ कऽ मंत्री धरि अयबाक चाही आ प्रत्येक नेता के मात्रे नहि कि नेता के परिवार के व्यक्ति सब ऊपर सेहो संपत्ति छानबीन हेबाक चाही। किया तऽ नेपाल में पछिला समय में भ्रष्टाचार प्रकरण के लऽ कऽ जोर तोड़ से आवाज उठि रहल छै सदन से लऽ कऽ सड़क धरि। संगे डॉक्टर स्वर्णिम बागले के जे बात करबै तऽ ओ नेपाल जाँच बूझ आयोग ऐन 2026 सेहो छै, ई बात के हवा देलखिन जे आब एकटा न्यायिक आयोग गठन होबक चाही न्यायाधीश वा पूर्व न्यायाधीश के अध्यक्षता में, जे ओहे काज करतै संपत्ति छानबीन के लऽ कऽ बड़का बड़का नेता सबके, मंत्री सबके, पूर्व मंत्री सबके, पूर्व प्रधानमंत्री सबके संपत्ति छानबीन करतै आ जाहि के लेल ई न्यायिक आयोग के गठन हेबाक चाही से हुनकर मांग रहै। संगे राजेंद्र लिंगदेन एक कदम आगू बढ़ैत नेता मात्र किया, नेता के जे बड़का बड़का पद पर पहुंचल मंत्री सब छथिन हुनका परिवारों के संपत्ति छानबीन हेबाक चाही से हुनकर सबके मांग छलै। आब ई मांग एकाएक संघीय संसद में केना कऽ उठलै? 5 वर्ष पहिने डॉक्टर बाबूराम भट्टराई ई आवाज उठेने रहथिन जे नेता सबके संपत्ति छानबीन हेबाक चाही, संपत्ति के पूरा जे डाटा छै नेता सबके से जानकारी हेबाक चाही। ई आवाज ओ 5 वर्ष पहिने उठेने रहथिन। ओहो आवाज उठाबऽ के पाछा एकटा कारण रहै जे तत्कालीन प्रधानमंत्री के पी शर्मा ओली डॉक्टर बाबूराम भट्टराई के माता तीर्थ के 174 रोपनी जमीन के लऽ कऽ डरौने रहथिन जे ओ छानबीन के दायरा में आनल जेतै। संगे बालुआटार के जमीन के प्रकरण के लऽ कऽ ओही समय में माधव कुमार नेपाल जे ओहि समय में अलग भेल रहथिन एमाले से, हुनको तरसाओल गेल रहै ओ आवाज दऽ कऽ। जाहि के बाद में संघीय संसद में डॉक्टर बाबूराम भट्टराई जे नेपाल के पूर्व प्रधानमंत्री सेहो छथिन, ओ आवाज उठेलखिन जे प्रत्येक नेता के संपत्ति छानबीन हेबाक चाही, नहि कि सेलेक्टेड व्यक्ति सबके, सेलेक्टेड नेता सबके संपत्ति छानबीन हेबाक चाही। आब ई जे संघीय संसद में नेता सब जे आवाज उठाबि रहल छथिन, खास कऽ कऽ ई रासोपा जे संघीय संसद के चारिम बड़का दल छै, ओकर आवाज की सुनल जेतै? कि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड आ नेपाली कांग्रेस के सभापति आ पूर्व प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा के संपत्ति छानबीन हेतै से बड़का प्रश्न छै।